सुता दै छियै, कनि काल ने पड़ि रहत। एतेक देह हाथ सब दुखाए लागल, की हैत, बुखार हैत कि की हैत? फर्स्ट क्लास तैयार भऽ गेलै। कनि कतऽ झाड़ू तैयार भऽ गेलियै? कतऽ जाइ छियै? अरे, जाइ छै दोस्त जरे कनि दरभंगा घूमे, कनि 500 रुपया दिअ। कतऽसँ देब 500 रुपैआ? हमरा अपना अरे बा। संगमे देखै छियै एगो रुपैआ नहि यऽ, हम अहाँके कतऽसँ देब 500 रुपैआ? तऽ हम कहलियै अहाँके पास होतै, मतलब तऽ अहाँ बेइज्जती हमरा करवा रहल छी। कथी हम बेइज्जती करा रहल छी? मतलब कपड़ा नवका नवका पहिर लेलियै, साफ कयल रहैए तऽ छमकि लै छियै। हँ। तऽ कपड़ो आ नहि सभटा पहिरबै? ओना तऽ घरमे छोड़ि दै छियै नूर गबरोर कऽ कऽ। ये तऽ अहाँ कथी लै छियै? अहाँ सैत सम्हारि के रखै हमरा छियै तऽ ने? नहि हैत सैत सम्हार कऽ दिमाग राखल। के खराब कर, बुझलहुँ पैसा ने? दिअ। ये सब छौड़ा सब जाइ है, सब अपन अपन खर्चा करतै। हमरा अपना तऽ यहे नहि तऽ ओहन सुन्दर साड़ी वाला आयल छलै, साड़ी नहि लेलहुँ। पैसा रहितै तऽ साड़ी नहि ऊपर लेतहुँ। हमरा लग कहियो ने कि नहीं है, नहीं है, आ अखने कोई एते साड़ी वाला चाहे कुछो वाला, पट सिना हरियरका निकल। अहीं दऽ दै छियै ने कमा कऽ, अहीं तऽ हमरा देल हम छै ने दीदी बहुते रहे। गड्डी देने छियै हम ने। दीदी तऽ मांगबो बुझलहुँ करती। ने? हम कमैतियै तऽ तऽ हमरा मांगबो पासमे करती। रहत तखन ने देब, कतऽसँ हम देब? ये भैया जे कमाए है, कहे 15,000 के महीना कमाए है। भैया जे कमाइ छै से अहीं टा लेल? भैया एते टेंशन यऽ अहाँके से कहू बड ने। बड टेंशन दै है। तऽ तहन की खाइ जे टेंशन। छियै बैस कऽ थारामे से ककरा पर मे? जते खाइ छी। कपड़ा जे पहिरै छियै ई छमकल छमकल से ककरा पर मे? साफ हँ। सुथरा। अहींके आबि जाइ नहीं रह से अहाँके बाप कथी भाय। हमरा नहीं रह से? तऽ फेर एक बात ज्यादा कहै हमरा छी। संग अथी नहि करू, मुँह नहि हमर लगू। भाय ठीक छै खरीद कऽ ने? दैया। भाय खरीद कऽ दैया, भाय देत ककर खरीद वाला खरीद पहिरै कऽ से तऽ भाय देत खरीद खरीद कऽ, अहाँ मलफाइ उड़ाउ, बुझलहुँ ने? यही मलफाई वाला बात में अभी कुमार बार छियै तऽ जहाँ तहाँ भी घूमै छियै, फेर बियाह भेलाके बाद एना हँ तऽ घूमबै? नहि यऽ हमरा पास पैसा रुपैआ, रहत तखन ने देब, नहि रहत तहन लेल चोरि करी गऽ? अहाँ हँ? 500 देबै आ जहिया कमायब ने तऽ हम ओहिके दस नहि हजार चाही हमरा ओकर 10,000। हमरा पास रहत तखन हम लगानी लगायब। टेरियाल हँ? बोली निकल तो टेरियाल। टेरियाल ये की बाजब ने? दोसर के भ 1000 रुपैआ देने रहौ से की केलिए? हँ? आब जे मलफाइ नवका उड़ा जींस लिअ आ ने। टी शर्ट खरीद ले चल, कथी के? हँ तऽ अहाँ नवका जींस पहिरू, टी शर्ट पहिरू, आ हमरा दुनू प्राणीके तऽ शौख नहि छै। नहि, हँ अहाँ यौ? नहि पहिरै छियै? सएह तऽ हैं? कहै छी, देखै छियै ए अहाँके 4 तऽ- साल 5 साल में एगो कपड़ा खरीदैया बाप भाय रे आ बाप, एगो झूठ हम। केहन बजै हँ? भरल है पेटी घर बक्सा। कथी के माय बाप के देला है, अहाँके भाय के देला है नहि? ये दै के है, ज्यादा नहीं सुना पैसा हमरा दै के पास है। नहीं है, रहत तखन ने देब। हाँ? हाँ, तऽ- जाओ जाता हाँ, तऽ शौखे लगल रहत ये कि अपना मन से कहियो हया लिअ कालू बौआ 200 रुपया 300 रहते पचास। तखन ने देब, नहि रहत तऽ हम चोरि करै जायब की? सब दिना घुमैये ए जाइ छी कह दरभंगे अपन हमरे उ दोस्त है, ओकर भौजाई कहूँ गया तऽ ओकर भौजाई देलक लिअ हँ तऽ 200 ओकरा रुपया देखै कुछ ने खा छियै ले। दोस्त के तऽ देख के कतेक लागैया शौख। हाँ। ओकर दोस्त के बाप के छै सरकारी नौकरी, दोस्त के भाय कमाइ खटाइया। आ हमर भाय कोनो अथी है, घरे में अहाँके बैठल है। भाय कते कमाइया, कते कमाइया यौ? ये हाँ? जतबे कमाई है घर नीक से चले। हँ तऽ जतबे आब कमाइ हम छै, कमायब न तऽ बुझियौ हँ, उ रुपया तऽ फालतू जतबे कमाइ छै ततबे अहाँ पर लुटा देत की? हँ, अहीं पर लुटा देत? ये एहि हिसाब से अहाँ बजै छियै तऽ हमरा तऽ बुझाइ की कहू याद माय हमरा बाप पास याद नहीं जाए। एगो रुपया नहीं है, हम my बाप याद आवे है, क्यों भी याद आवे, दिमाग नहीं देखा? खराब करू ना तऽ हमर तऽ दिमाग देखिए खराब लेबै भए आब जे कोनो काम आर हेबै ने तऽ एगो हँ तऽ यहाँ से हँ वहाँ तऽ नहीं नहि कऽ देब अहाँ, यहाँ से यहाँ नहीं कऽ देबै तऽ खायब कतऽसँ? तऽ हमहूँ खाय लए नहि देब बना ए, हँ? खाय लए नहि, खाय लए बाप के नहि घर है, हँ, बाप के अहाँके घर है। बापक नौकर छी, बापक नौकर नौकर छी छेबे छी। कथी के नौकर यौ? कथी के नौकर? कथी के हमहूँ सबके नौकर झाड़ू देख झाड़ि लियौ आब देब तऽ हम ने। नहिए जेबै लेकिन बवाले करब। हँ तऽ गेलहुँ तैयो, नहि गेलहुँ तैयो, हमरा कोनो फर्क नहि पड़ै वला कोई छै। फर्क नहि बुझलहुँ कर ने? आज साँझ में खाना बने ओकरो हम ड्रामा में की की ड्रामा करबै? की कथी के ड्रामा मारब। करबै? के छौड़ा सब जे छै आब की नहि नहि की घुरै करै छै। फिरै हँ, मारू। हँ, मारू। मारै ला घुरै। नहि, हिनका हम पैसा दऽ दियौ तखन बड़ नीक। कथी भऽ गेलै? मारतै हमरा। जेतै दरभंगा घुमै लेल दोस्त सबके संग। कथी लेल जेबै दरभंगा? हँ? आगि लगबै में तऽ आगे रहे। हँ, ताहि दुआरे पेट्रोल 500 रुपैआ हाथ मांगै एहिमे छी। कथी भेलै ओ दरभंगा ओ कथी हम लेल जेबै? अरे छौड़ा सब जाए हमर दोस्त महिम सब जाए घूमे तऽ वएह कहलियै हमहूँ जायब। अभिये तैयार भेबे केलियै, कहलियै कनि 500 रुपया कतौ नहि दिअ। जाके छै, कतौ नहि जाके छै। ओहि दिन 1000 रुपैआ देने रहियै से की केलकै? नवका जींस आ टी शर्ट खरीद कऽ अनलखिन। ओ तऽ जवान बाबू जहान साहेब। छियै तऽ नहि खरीदू हाँ? आँय? अरे, हम ऑलरेडी अहाँ तऽ बुढ़ा तोरा बाप कते गेलियै। छलुआ? बाप रे तऽ पैसा पेहरने पैसा चलि जकाँ गेलहुँ नहि बुझै पेहरने। छी ने, पैसा पैसा जकाँ नहि होइ छै ने। हम अपना बुझै छी। कमाय पड़तै तखन ने दोसर के कमाय पर ने। ओ हाँ? हम जहिया कमेबह ने तऽ ई सोचे पड़ता तोरा की चाही, हम पहिले पूर्ति करब। हाँ। भौजी के की चाही पहिले पूर्ति हमरा अहाँ नहि गाछ चाही। लगेने छी कतौ? नहि चाही गाछ हमरा। गाछ लगेने छै, अभी नहि ने कमाय लागि जाइ छै ताहि दुआरे। देख, अभी सब छोड़ जो परदेश जे छै नौकरी कर। हाँ, कहियो समझा कऽ आ घर मे हाँ तांडव तऽ करत। खुलि के बजे जाय जाना कि ई हमर वाला इएह बात छी है। मालिक। बड़ जे बात बेस छै से जो। हेतै। मामा के फोन करिया कहि दै छै हमरा कतौ नौकरी लगा देतै। ए हम बड बड हम नौकरी कऽ लेबा ने। हाँ। एगो रुपैआ मांगे छै कथी से करबै? दे नौकरी- आब कमा नौकरी कमा के नहि एकरा करतै, दुनू खाली के बैस रुपैआ बैस दऽ कऽ अहाँ कते दिन रुपया देबो बता, अहाँ तू खुआबी बता। बैसा बैसा। कते दिन हो जब तक छियै तऽ ओ अपन घुमि फिर लै छी, फेर एना घुमे के मौका आब मिलतै? एकटा रुपया नहि देबो, जे करब छै से कर जो। ठीक है, तब देखिए लिअ। मतलब तू नहि करबी नौकरी? हाँ, जहिया मन हेतै तहिया करबै। तऽ ठीक।